प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। काका हो कतऽ गेल छलो? बड़ी खुश बौआ सामान लए के गेलियै बुझली ने, देखी ने सबटा सामान दए देलियै। हम तऽ एते खुश भेलियो ने हमर दिल गदगद भए गेलो। कथी के खुशी है? हमर कोन भाषा बाजै छलो नहि बाजै छलो। हाँ हमरा तऽ कहलियै पैसा देला आइ ऊपर भए गेलै। आरो तोरी कथी कतऽ पढ़ै छ से काका हो तोर बेटा से कते? बोर्डिंग स्कूल में। बोर्डिंग स्कूल में? हाँ। ओते खुशी कतऽ कथी पढ़ै? तो हम तो सब बात भाषा तऽ नहीं बुझलियो एकटा, लेकिन रेट लेलियो। कथी काका हो? सर्वेंट। आर तो सर्वेंट मतलब सर्वेंटे कहल के तू नीक से सुन ल। हाँ हाँ अब सर्वेंट ककरा कहै छौ से तब नहीं बुझै छौ। अंग्रेजीए में बाजलो बुझली नीक से सुनलक। हाँ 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 नीक से सुनलक काका हो। एकटा चीज मात्र हमरा याद रहलो, बड़का अक्षर थोड़ी याद रहतो। हाँ काका तीन अक्षर के लाइन मात्र सर्वेंट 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 servant भरि रास्ता रटिते एलियो या। नहीं सर्वेंटे कहल को काका तू से नीक से सुनल? हाँ बड़का मास्टर रहे ने ओहि स्कूल का। हाँ बड़का मास्टर। हाँ हेड मास्टर कहै छै। हाँ हेड मास्टर प्रिंसिपल। हाँ हाँ तो ओकरा कहलकै के छौ ई? हाँ कहै छै हमर सर्वेंट छी। नहीं काका सर्वेंट नहीं कहना हेतौ तोरा बेटा तो। हाँ तो सर्वेंट मतलब बुझली कथी कहल? अंग्रेजी मूल का बात बाजली बुझली। हम अते खुशी छियो जगर सीमा नहीं छौ। बाप रे बड़ अंग्रेजी बाजलो। नहीं काका सर्वेंट मतलब बुझलह ते कथी कहल क? अब हम तो सर्वेंट के मतलब बुझली अंग्रेजी में बाजे। बाप रे हमर बेटा अंग्रेजी बाजे छै। नहीं सर्वेंट नहीं कहने हेतौ काका, तू सुने में तोरा भूल चूक भेल हेतौ। हाँ रे सर्वेंट कहलकै। सर्वेंट मतलब बुझलह? पुछलह ककरो से? नहीं पुछलियै तऽ। बाप सर्वेंट मतलब कथी होइ छै हम कहियो तोरा? नौकर कहल क तोरा, नौकर। कथी कहली? सर्वेंट मतलब नौकर भेले काका हो। नौकर? हाँ नौकर। हाँ काका सर्वेंट मतलब नौकर होइ छै। नौकर होइ छै? हाँ काका हो नौकर होइ छै सर्वेंट के मतलब। उल्टे पैसो लगानी करबै आ नौकर कहते रे। हाँ काका सर्वेंट मतलब नौकरे होइ छै तब ने तोरा पुछलियो से सर्वेंटे कहल क। हम तऽ अंग्रेजी भाषा बुझै छियै, हम तऽ कहलियै हमर बेटा अंग्रेजी बाजै छै आ तू कहै छी सर्वेंट के मतलब नौकर होइ छै। अरे बाप रे बाप हमर सब पैसा पानि भए गेलै। घर दुआर बनकी लगा कऽ पैसा दै छियै स्कूलमे आ से कहते सर्वेंट रे। हाँ काका सर्वेंट मतलब नौकर होइ छै। अरे बाप सब पैसा तो हम तो बुझबे नहीं केलियो सर्वेंट। अरे बाप रे बाप आब ओकरा ओहि स्कूल में नहीं रखबै। नहीं काका तना नहीं करह एके बकरिये चरेतै। नहीं काका ओकरा समझेबह तब ने हेतै। आ ओकर भाषे ने हम बुझै छियै। तो ओकरा पूछबह ओकरा कहबह तब ने हेतै। सब पैसा पानि के सर्वेंट सर्वेंट कहली? सर्वेंट मतलब नौकर होइ छै काका हो, नौकर। कह अखनिये हमरा नौकर कहि देलकै पढ़तै तऽ की कहतै? हैं तब तऽ कहतै ओकर अर्थे नहि छै। आब की कहबू आब नहि ओकरा स्कूलमे पढ़ेबै। नहीं काका बकरिये चलेतै। हमरा तऽ सब केला देला पानि क्या दू। जते खुशी भेल रहियै हम सब खुशी खत्म भए गेलो। नहीं काका ओना एके दे आवेश में अरे गोबर में घी हरा गेलो रे। नहीं काका समझेबौ ओकरा तब ने हेतै नीक से। आब सुने वाला बात नहीं रहलो हे। अखनिये जब हमरा कहै छै सर्वेंट पढ़ि लिख कऽ नौकरी करतै तऽ की कहतै? आँय आब तऽ जगहो नहि छै कहि कऽ नौकरो से ऊपर कोनो पद होइ छै? एतेक नम्बर पद दए देलकै सर्वेंट। आब एहन नहीं काका सुना ना ने सुना ना। हाँ आब नहीं सुन। नहीं नहीं सुना ना गोबर में घी, गोबर में घी हरा देलको। नहीं नहीं सुना ना काका हो। आब हम नहीं सुनबो, आब हमरा सुने वाला बात नहीं छौ। या अब तोरे चले तो या अब तोरे चले तो या।